कहले हाँ ई भरला पावन सन के दिन में जितिया पर्व है, अपना घर द्वार रहती त नीक रहते ना। अपना घर द्वार में मुँह लगा के जितहा के पूजा पाठ करती। आ ई कोन जोड़ छले बहिन गाँव जाय के? अहाँ के बस चलत न त हमरा कोनो सर कुटुम से कोनो बनाव नहीं रहते बुझली। रे जितिया पावन में दीदी कहलकै कि ललिया गे दाई एते चल आ मेहमानो के ल लियही, खाए पिए वाला पबनी छै, असगर छी हम आ जीजाजी बूढ़े भऽ गेलखिन। हाँ जे पबनी एते दुनू बहिन कऽ ले। हम कहली ठीक छै जितिया पाबनि ओतै मना लेबै। हम जे चलि अयती तऽ अहाँके फेर दही चूड़ा के दे खाय लए से पहिने कहू। अच्छा तऽ दही चूड़ा खिबै लए हमरा लऽ जाइ छी? ये जितिया पाबनि छै कतौ लोक कऽ लै छै, लेकिन नियम से करऽ के चाही। तऽ अपना लोकके छोड़ि देतै लोक? अहाँ एतऽ रहबै आ हम ओतऽ चलि जेबै पाबनि मनाबै, नीक लागत कहियो कहू तऽ? अच्छा ठीक है तऽ चलू, अहाँके जे इच्छा जेहन विचार। चढ़ा लेलियै तेल खैर, आब जाइ छी सबके माथ कानमे धऽ देबै। की करू असगरवा लोक कतौ के रहै छै, आब असगरे घर करी बाहर करी करते करते लेट भऽ जाइ छै। सौंसे टोला के दाय माय सब चलि गेलखिन पोखरि आ आयल छलखिन हमरो संग करै लए। आब हम पछुआ गेलियै आ ताबे सब नहा कऽ चलि एलै। कोइ बात नहि, गेलियै कहाँ गेली? या सबटा सामान खरीद के लेलहुँ हँ। चलि एलियै? हाँ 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 हाँ। पकड़ू चंगरी पकड़ू। की सब लेलियै देखो? देखियौ ना, एतऽ राखू एतऽ राखू। यानी केला के पत्तो काटि लेलियै, यानी दहियो लऽ लेलियै, चूड़ा एहिमे चीनी यऽ, सेब केला झुगनी पत्ता। देखियौ बाप रे बाप, लेकिन जे कहू जवानी से लऽ कऽ बुढ़ारी तक अहाँ हमेशा हमर ख्याल रखै छी। कहै छी हे जितिया महारानी, जित महान देवता, अगिलो साल में हमरा अथी जा अगिलो जन्म में हमरा इहे सिया मिलियो। एक एक चीज ओरिया ओरिया के, लेकिन हर पाबनि में हमरा इनकर रे आइ से जितिया पबनी कऽ रहलियै हन। आइ सब चीज के हमरा अनुभवी है। हम भूलि जाइ छियै साले साले, लेकिन अहाँ नहीं भुलाइ छी। आरो कोन पबनी में आनि के दै है? के आदमी दै है? आइ छठि होय, दिवाली होय, चौरचन पबनी होय, आइ दुर्गा पूजा होय, सब चीज खरीद के तऽ हमही लबै छी। अहाँके यादो रहैया, एको सामान भुलेबो नहि करै छी। देखियौ ने हमर बहिन के जे फोन केलियै कहलकै की एना ने, हाँ। हमर बहिन कहलकै कि से दीदी के से हमरा छूटि गेल यऽ अथी जितिया पबनी। हाँ। से सब लोग कहलक कि जे उठा लेम उठा लेम, एहि बेर के पबनी बड़ नीक लगलै हन। एहि बेर जतेक छूटल बढ़ल छै चाहे जे कोइ नहि करै छै से कहाँ दिन सब एहि बेर उठा सकैया, बड़ नीक दिन छै। तऽ अहाँके बहिन एतै आ रहल हन से? देखियौ यौ नहि कहियो मने अथी भेलै रहए तऽ हम कहलकै जे दीदी के तोरे लगन आयब। हम कहलियै या हम सिखा देबो एहिठाम बता देबो, अगिला साल से अपना घरे करिया। आ ओ जे उठाबै लए तैयार रहलै जितिया पबनी तऽ ओकर खर्चा के देतै? के देतै ओकर खर्चा? आँय हमरा अपने झोरी ढीला भेला खर्चा जोड़े जोड़े। आ बहिन के बजबै हम, बहिन के आ बहिनोइ के। एना किया बजै छियै यहाँ? आँय अयतै तऽ बड़ करतै तऽ एते चूड़ा खैतै एते दही खैतै ओटघन में। सब चीज फल फलहरी यहाँ आने देलियै, वएह दही वएह चूड़ा वएह फल फलहरी जे हेतै ओते बचतै तऽ हम अपने खायब 3 दिन का। बाप 3 दिन का हम खायब। अहाँके तऽ अहिना हमरा बहिन के देख भरि दिन आगि उठैत रहैया। जखनी हम बहिन के भाई के नाम लै छियै तखनी लगैया कि अहाँके कीड़ा काट लगा दैया सौंसे देह। आइ लोक बहिन ओठा नहि जाइत। अहाँके चुट्टी काटि लै है, हमरा किया कीड़ा काटत? तेल धऽ दै छी माथ में, तेल खैर चढ़ा के अलियै हन। हे जितिया महारानी, हे जितमाहन देवता, गोर लगै छै सब देवी देवता के, हमरा से के हमरा औरदा लऽ कऽ जिंदगी दियौ। दीदी आबि गेली? चलि एलियै। सारू भाई गोर लगै छै जीजाजी। नमस्ते सारू भाई। हाय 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 हाय, एना किया यहाँ जे गला मिल रहलियै हन? देखियौ सारू भाई छै तऽ गला नहि मिलबै, ओनाहि तो गला मिलायब तो हमरा शर्म लगे है, दुआरे कि अहाँ बुढ़वा छी हम जुअनका छी। देखियौ तऽ बूढ़ के हड्डी है टूट जायत ओना में, ओना नहीं टूटत। दीदी कथी ला है इलाज करबे ला? ओना किया बजै छी जीजाजी के बुरा लागि जायत। जीजाजी हाँ हाँ केहन छी? हाँ हम नीके छी ना, हम नीके छी। जाए ना किया मुँह फेरै छी? हम सब एली तऽ दुख भऽ गेल कि विपद पड़ि गेल। नहीं नहीं हमरा दुख किया होतै का? बूढ़ भऽ गेल चिड़चिड़ाइ छै। नहीं नहीं दाइ गे मन ठीक नहीं छै कि जीजाजी के? जुआने से बुझल नहीं छौ। हाँ कनि खरूश सब दिन से छथिन से तऽ बुझले। अच्छा अच्छा नो आ कनि सर के देखै छै तऽ ओहिना दुलार छिड़ियाइत रहै छै। बुझलिए बुढ़ारी में छिड़ियाब सारू भाई तब नहीं शोभा दै है। जर जुआन रहती छिड़ियाती तऽ चलबो करी। जितिया महारानी देवता हमरा बहिन सारू भाई के दऽ दियौ चाली पर तेल। चलिए हुनकरे दै छलियै एखन। गोर लागै छै हे देवी देवता बाबू सबके नीक सुख राखिए। खूब का तेल लगा दियो खूब का। डाइन जोगिन सब बचा के रखिए सबके। बहिने बहिने यहाँ का सब कुछ है। ये चढ़ल तेल अच्छा गेले छप्पर पर। कहि देली हन एहि बेर जे अगर ओहि खेपी जाक जेना हमरा भाई भौजाई के लड़ झगड़ के भगा देलियै, अगर एहि बेर कोनो टंडा कलिए खड़ा यहाँ तऽ अहाँ रहबै घर में कि हमही रहबै? तखने अंगोरा पड़ि जाइ छै ने अंगोरा। हमरा किया अंगोरा पड़तै? आँय हंसी खुशी से रहू, साल भर के परब छै जितिया, के बुझलियै? आ यहाँ लोक कहै छै जितिया पाबनि बड़ भारी आ धिया पुता के ठक सुतेलहुँ अपने खयलहुँ भरि थारी। रातिमे अहाँके दही चूड़ा खाइके नहि यऽ? आँय हाँ तऽ हे हे नहि करू, आ नहि तऽ घर में झगड़ा है तो सब दही चूड़ा के मोटरी बान्हि लेब आ बहिन संगे बहिन के बहिन दबात के संग कऽ लेब आ चलि जायब लहि जाके। हम नहि कुछ बजब, जे जे मन अहाँ करै है से करू करू ने, हंसी खुशी से रहू साल भर के जितिया। कथी दीदी फुसुर फुसुर दुनू गोटा बतियाइ छियै? जीजाजी के मिन्ना किछु समझबै छौ छोड़ू ने। बैसू सारू भाई। आँय बाप रे बा, केला सेब दही चूड़ा चीनी सब ओरिया के पहले से रखने छै ने, भिनसर में जे हाथ उठते ताहि दुआरे ना अहाँके कहलियै 2 दिन पहिने चलू ना। नहीं चलब नहीं चलब की करऽ जेबै कोई बात नहीं, कोई बात। सारू भाई के बुझाय पता छल जे सारू भाई आ रहल है साली आ रहल है, पहले से ओरिया के सब रखने। नहीं के दाइ अहीं दुआरे लेल छियै वहीं दुआरे। चलू बहुत अच्छा, बड मानदान करै छी हमरा। जीजाजी चढ़ावे दुआरे आनले छी से कहियौ ने, चढ़ला के बाद तऽ सब खतै। खेबे करबै, खेहे दुआरे न लेलियै। हाँ आँय ओते 1 दर्जन केला अहाँ केले खा लेबै से। कते बस गाड़ी में भीड़ दीदी। हाँ। आ सब एतबे कहै छली जितिया पावन करऽ जाइ छी, कोनो बहिन होता कोनो भौजाई होता कोनो my होता, तेना तेना सब मौगी सब गप करैत रहै। हमरा नहि भरोसा छल जे हम आयब। बैठ ऊपर बैठ। तेना नाची नाची करै छल वही नेमनमा। देखियौ देखियौ कोनो बात नहि छै जीजाजी। ये तबियत तबियत नहीं ठीक लगैया की? जा जा सारू भाई किया सुति रहले? देव एकरा तो और मार खा दम जो सुता दही ना। अरे हमरा से कथी अहाँ के अथी है? आँय ई बिछलिए जे दाइ नमहाने पर पड़तै एकरा ती थाकल थियार गाड़ी घोड़ा के अइले हन, क्या अहाँ के कोनो आसन लगतै? ओकरा घर में दियौ ना जगह बना। कोनो बात नहीं छै, अगर सुता पर के बेर छै जे रह दही ना, सुता पर के बेर होतै त सुत रहबै। कोनो दलान पर जाओ माल जाल के देखियो टेंशन पानी लगा देबै, हमरा फुर्सत नहीं आ जाइ छै खाइ पी ले बनेबै दाइ सब खैतै एकरा। अहाँ जे बहिन दामाद के खुआओ पियाओ बुझलियै? हां आ तत्काल हम जे साली संगे बतियाइ छी हां हां ही करै छी। सारू भाई हम सब थाकल छी, सुतब आराम करब, आब सीधे भिनसरे में उठबै। जा त हम कतऽ चलि जायब? घर में सुत रहू। जा चलू ने मालो जाल के देख ले छै। जीजाजी एतै सुतै छथिन कि चौकिए पर? इएह ठाम सुति रहै छियै दुनू प्राणी, की करबै असगरुआ छियै, कोइ छै नहि, बौआ सब हां बाहर भीतर रहै वाला छै, दुए प्राणी रहै छै त अपन कतौ सुति रहू दलानी पर ठीके। अच्छा ठीक सुतल जाइ छियै बथानी माल जाल घूर धुआं कऽ के अबै छी। आदत होत बिछौना के त कोनो दिक्कत नहीं छै जीजाजी, जगा देब हम दुनू प्राणी चलि जायब घर में आ सुत रहब। ठीक है ठीक है ठीक है। नहीं नहीं होय छै बिछौना बदलला के बाद नहीं खाना पीना खेले छै, आब कने आराम करब चल ने केने। नहीं नहीं भऽ गेलै जे हमरा त चौक पर सिंघाड़ा खिया देलकौ जबरदस्ती। हां कहै छलौ कि नहि खुआबै छियौ मौगिया त परतर दैत रहै छै, बाहर लऽ जाइ किछो नहि खिएबै किछो नहि खिएबै, 6 गो सिंघाड़ा खा लेलियौ, झोरा में तोरो लऽ राखल छौ खा ले। अच्छा कोइ बात नहीं खा ले। कहलियै की से कि हम जाइ छियै एकरा के दलाने पर बुझलो, आ तू दुनू गोटे में तऽ सुति रह। ठीक घर तर हम लगा दै छी। ठीक ठीक आ भोर भरलिया में उठा देबै दुनू आदमी के। ठीक हाँ भोरे चढ़ते उठते तो उठबै ने। हाँ ई दुनू रख दे दीदी के घर। अच्छा हम देख दै छी। ठीक छै सुति रह। बेसी किछो नहीं आनलियै, कहली पबनी के दिन छै ओतऽ तऽ होबे करतै सब किछो। मन छल तोरा कहलियो कुछो आनै ले ना, मन छल कि 5 किलो चूड़ा लऽ लै छियै, दही लऽ लै छी, सब किछो लऽ लै छी, लेकिन ई मन देखली हन ने तोहर पाहुन ओरिया के दल बुझली ओहि सब में, लेकिन जे कह बाप रे हर पाबनि में एक एक चीज हमरा ओरिया के दै छथिन जीजाजी ने। हाँ हम भूल जाइ छियै, साले साले पबनी करै छ तैयो भूल जेबो, चढ़बै के कुछो चढ़ा देबो कुछो। जे हर कल छै जीजाजी एकटा बहु जे भागि गेलै तऽ तोरा मानदान करै छौ कि ताकि ई छोड़ नहि दे। हाँ ओहि ले माय कहैत रहै छै ई बात। ठीक छै दाइ सुत ले। ठीक जाइ छियै दलाने पर हम। दाइ हाँ कहलियै की कोनो चीज के दिक्कत होता हाँ तो चल जइयो घर में, दुनू घर में बिछौना छै बिछायल बुझलो, सुति रहिए गरम तरम रहतै तऽ हम जाइ छियै दलाने पर पहुना हम सुति रहबै दुनू आदमी भिनसर हेतै ने तऽ हम अयबा उठेबा तोरा सबके की ठीक जाइया ठीक छै ठीक ठीक छै। जाइ छियै हेलल कऽ लेट भऽ गेलै पहिले नीप लै छी नीप पोति लै छी पहिले हेलल कऽ चढ़ा दै छी सब सुतले छै उठैत के रहै बुढ़बा के तऽ बुढ़बा अलगे लटखेना चालू कऽ देतै हमर बहिन उठतै तऽ सब खे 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 कर आरामसँ पहिले चढ़ा लै छियै आ चढ़ेलाके बाद अपने खा लेबै भरि पेट आ तकर बाद एकरा सबके जगेबै आ ओटघन खिया देबै की करबै फुर्सत नहि छै जे अङ्गना निपटिए रहै सौंसे रह दै छी। लेट भऽ जैतै भिनसर भऽ जैतै तऽ कुछो नहि कऽ पेबै कुछो नहि कऽ पेबै हालि हालि कऽ चढ़ा लै छै सब लोग गुल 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 करै छै टोलामे बुझाइ छै सबके नींद टूटि गेलै आ की मजा छै जे कोनो धोछिया टोलाके मौगी सब एकरत्ती कहतै कि जे हँ बुढ़िया नींद नींद पड़ि गेल हत एकरत्ती जगाइयो दै छै हलो गुलो कऽ दै छै नहि एको बेर नहि हमर सास रहै छलखिन तऽ भरि टोला मौगी सबके हाहोर मचेने रहै छलै। अच्छा ई भऽ गेलै जितिया जितमहन बाबाके आ ई भऽ गेलै चिल चिल्होरिके हाँ आ ई भऽ गेलै हमरा ससुरके ई भऽ गेलै हमरा सासके आ ई भऽ गेलै हमरा मायके आ ई भऽ गेलै हमरा बाबूके सबके भऽ गेलै एतनी चढ़बै छै। जय हे जितिया जितमहन महाराज गोर लागै छियै हमरा घरमे हमरा बेटाके हमरा सैके सबके सामान दीह जिंदगी दीह हर मुसीबत से बचैने रहिह हमरा भाईके सबके लैहे ससुरे सबके गोर लागै छियै जे जानै छियै से सानै छियै जते बुझा आबै छै तते भूलो जाइ छियै माफ करियह। जितिया महारानी हे हमरो ऊपर होइयौ ने सहाय जितिया महारानी हे हमरो ऊपर होइयौ ने सहाय पहिले मंगै छी मैया पहिले मंगै छी जितमहन भैया भतीजबा से जितमहन महाराजिया जुगे जुगे रहत लैहर यस जितमहन बाबा यो जुगे जुगे रहत लैहर यस दोसरे मंगै छी जितमहन दोसरे मंगै छी जितमहन सिर के सिंदूर बसे जितिया महारानी है जुगे जुगे रहब यही बात जितिया महारानी है जुगे जुगे रहब यही बात तेसरे मंगै छी जितमहन तेसरे मंगै छी जितमहन गोदी के बला कबा से जितमहन बाबा यो जुगे जुगे रहत बरहत पालीबार। बाप रे बाप सब तऽ पूज पाजि देबे टा केलियै। आ ई भऽ गेलै पबना तौर ले ई पर पबना तौर खैतै ने यानी कि हम पाबनि करै छियै। हाँ पूज पाजि लेलियै। जा अगरबत्ती कहाँ कीन कऽ आनलियै ई सरधुआ भूलि गेलै बुझाइ छै अगरबत्ती पता नहि एहन तऽ नहि छै हमर घरवला। लंगे तो जरूर हेतै। देखी केला तर में झाँपल रहे आ हम तकै छलियै एन्ने ओन्ने, तें तऽ कहियै एते बुधियार से हमर बेवकूफ केना बनि जैतै जे सामान भूलि जैती। मोटका मोटका अगरबत्ती लैके कोन जरूरी रहै? आँय, एक पैकेट लऽ लितै जे घरोमे पूजा पाठ आर चलतै रहै, फेर भी पारन तारन आर हेतै तऽ अगरबत्तीके तऽ जरूरते पड़तै, तऽ 2 गो लेलकै कीन। कोई बात नहीं, कोई बात नहीं, पूज पाज करि लेलियै। आब हालि हालि कऽ सब छै सुतल घरमे, हमर दबो हमर सुतल छै आ हमर बहिनो दुनू प्राणी सुतल छै। गोर लागै छियै, गोर लागै छियै हे जितिया महारानी, जीत महान देवता, मरलाहा जितहा सबके गोर लागै छियै, चिल चिल्हौरके गोर लागै छियै। सब गलती सलती माफ करियै, जे जानलियै से सुनलियै। भऽ गेलै, रंग दै छी। देखा देखा गे गे बुढ़िया गे, तू हमरा सुतला छोड़ि देलही हैं आ अपने आप थारी ओदारे ला हैं, जेना हमरा तऽ पूजा पाठ कर दिन। चुप। ओ ठीके कहै छै, ठीके कहै छै, हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर, छुपे छुपे धाई धाई मारि दीही। भऽ गेलै पूजा पाठ होने भऽ गेलै। जा सेब फाड़ि कऽ नहि चढ़ेलियै, कोई बात नहीं, एगो सेब चढ़ा दै छी, सब कोई बाँटि कऽ इएह में से खा लिहऽ। देवी देवता गोर लगै छियै, एगो हमरा से लए छै, एगो हमरा लए छै। जल्दी जल्दी कर ना जल्दी, ओकरा दुनू के उठै है नहीं, किए सुतल रहै दी। हां तोरा उठैलियो रे से तू उठि कऽ तैहो ना, ओकरा जे जखने दुनू उठतै दुनू पारा है नहीं देखै छी कते मोट मोट है का, एके बेर हब्बा से मारि के सब सेब केला खा जेतौ, चूड़ा दही खा जेतौ, तै अपना सब बाप के अलुआ खेबै। आई मुंह बंद कर, जा केला ले, केला ले आ मुंह बंद कर। हमरा खा दे, हम पाबनि करै छी, हमरा नहि तू टोकियो। ठीक ठीक है। ना यही देखियो वहाँ बहिन के बहिनोई के अपने अपने दही चूड़ा खा रहे है आ बुढ़वा बहिनोई केला घप घप खा रहे। देखियो कते 64 है। इहे कोई जितिया पावन बड़ भारी आ धिया पुता के ठोक सुतावे अपने खाए भरि थारी। देखियो बहिन बहिनोई के घप घप केला खा रहे, एगो दही चूड़ा खा रहल है। खा ले खा ले खा ले रे मनसा, ए काया जरल छौ रे, रे काया जरल छौ, जा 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 जा, हे भगवान, जा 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 आ ये बजा ले ले हमरा साहेब के। आय हमर घर वाला कहै छल, कहै छल जे तो नहीं जो है भागो ने, देख हाला नहीं कर, भागा ना त हम काया जरल ये हमरा देखली हे, देखली हे आय अपना सब के बजा लेलको, अपने अपने दुनू साहेब खा लेलको। देख जे ए भरल बाबू जितिया में हमरा बजा ले के उठै छियै, बिसना के यहाँ सब उठै छै की? आय खूब बिसना के उठै छी की? 20 बार मना के लेकिन नहीं जो बहिन बहिन होता तो नहीं चालू होता पर जितिया पावन करो, होता जितिया पावन। आ देखली दुनू प्राणी के सुतले छोड़ देलको, सबटा खा गेलौ ना। तोरा चलते होइ छी गे, तोरा चलते होइ छै। बहिन छियो के दुश्मन छियो जे हमरा बचा लेले साहिब के जितिया पावन में ना अपना घर में हम खा सकली ने एता खा सकली आ दुनू प्राणी हपुर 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 खा रहल छै दही चूड़ा। अहाँ के बजाबे के हमरा दुनू के नौता दे रही अहाँ सब के त खाइ दे रही ना, जखनी से तखनी से बोला खिसिया ल दुनू। चल चल ना एगो बात त सुन, आब हम देखो ना है रह दिया बुझ गेली। आइयो पाबनि अपने पेट पहाड़ पाबनैती छै ते के मतलब कि हम सब नहीं छै कर कुटुम छी, हमरा सबके खियाबे के न चाही। हम नहीं टूट सकै छियो आ तोरा होता से रिश्ता हमर टूट गेलौ। नहीं लौकी में ना भी लौकी में ना ननता में चल चल ये दाई और छै एक मटकुरी दही याद राखू। हां हां एक मटकुरी दही। हां हां एक मटकुरी है ये मटकुरी में दही एक हाथ तारे चाटत रह। चल खाओ चल सुन ना गए देखी देखी देखै छी रे बजर पर शराब गा हां आंख ने कपार कहियो नहीं देखने छी रे। हां तोरा चक्कर में हमर बहिन भगले, तू ही शरद कली नहीं उठे। ओकरा हम बजेबा छलिए का? हम जरिया खाई का खाना के बजेबी अपना बहिन बहिन के तू जखने तो ताकत स्वागत कर जख जख आंख ने देखने आंख ने देखने छै बाजार खासुआ आंख ने देखने छै। चट तो मटकुरी चट तो शरदवा किया चटबै हम, किया चटबै? हां नहीं चटबै भना भाई के, भना भाई के एगो पर पावनी सारा धुआ नहीं हमरा सूझ जा दैया एगो नहीं खेलरी बहिन बहिन के बजा लेलक आय बजा लेलक आ कहल तोरा उठा ले गेल रे सारा धुआ। अखन हम भर थारी खैती रहे अपन भर दिन से हम भर रात सहब आय कहियो कोनो कोनो बेर त चार चार संग सोह पड़ै छै बाजार खासु एतने तू त भिनसरम पेट में घा कर तोरे खान दुआरे हम लेलियौ हां नहीं तू अपना खाइ दुआरे आ ते लेली हन त तू खोया हमहू ना खेबै आय कहतली हो न जो द्वार पर जाके बैठबा चूड़ा त दही त नसीबो नहीं भेल। सुन ना गई हमरा दे ना केला ओइ में से बाप के आलू अखन बाप के आलू अखो बुझी के आलू अखन देख देख देखली नकली सरदुआ के केला बड़ चिकन की लगे बज्जर गिरा धो जा रहते अंगना में तारे मरदवा सबटा खा जेतै। पानि पी लेबै जा खूब फरिज भऽ जेतै त दू चार गो केला और चाटि देबै आ से ओहिना छै। बुझियो भोरे उठा लेलक भोरे उठ गेली जितिया पबनी के चलते आय घरो नहीं फिर लिए आ धाई धाई प्रसाद खा गेलिए। बुझियो एना करे के चाही एना नहीं करबाक चाही। पूजा पाठ में लोग जे है श्रद्धा भक्ति से पूजा पाठ पाठ करे है श्रद्धा भक्ति से आ एना जे करबै तऽ फेर गड़बड़ा जेतै का। देखलियै खाए पिए चलते कते घिनमा घेट भेलै घिनमा घेट कहाँ दुन बहिन बहिनो के बजा लेलकै जितिया पबनी है पूजा करे ला। बुझियो त अपन घर से उबारे ने तेसरा चौथा के बजा लेली। ताहि दुआरे कहै छी का जे केलक हमर कनिया से काम अहाँ सब नहीं करब। जाय पबनी माने के फन्ने चिन्ने के बजा लेब। जितिया पबनी में न इधर के लोग उधर जाए न उधर के लोग इधर अबै है अपने लऽ के लोक रहै है अपने लऽ के।